बेसी एक्टिव रहै छियै आ बेसी इंटरेस्टेड रहै छियै जे हमरा अभिनय करैके अवसर भेटए चाहे नहि भेटए, सिनेमा बनै, नीक सिनेमा बनै, निर्देशक सबके लगातार काज भेटनि। मैथिली महिला संघ द्वारा आयोजित छै जे ओकरा स्क्रीनिंग कयल जेतै, पहिल प्रीमियर शो, आ ओहो संजोगसँ विद्यापति सिनेमाके विद्यापति भवनमे, जे विद्यापति मार्ग पर छै पटना, जानकी जानकी फिल्म्स जे जे कहियो जानकी कैसेटके नामसँ से मिथिलाके सब गीत संगीतके संरक्षण संवर्धन कयने छथि। बहुत रास गायक हम तऽ देख रहल छी, जतेक ओ राम बाबू झा सब, ई कुंज बिहारी, पूनम मिश्रा, ई सब जतेक स्टार सिंगर सब छथि, राम सेवक ठाकुर सब, सबके तऽ ऑलमोस्ट एहि क्षेत्रमे सबके ओ लॉन्च कयने छथि। सभक गीत बिकायल छै, सबके पहचान बनल छनि, सब आइके डेटमे एकटा स्टार सिंगर छथि। आइ वएह जानकी कैसेट वाला हुनका बुझल छनि जे बाजार, ओ शुद्ध प्रोड्यूसर छथि, हुनका बुझल छनि। एकटा आओर बात छै, केओ आदमी एकटा सिनेमा बना लेता आ ओहिसँ चाहता जे हम सबटा चीज लऽ आनी, नहि भऽ पेतै। अहाँ जहन प्रोडक्शन शुरू केलहुँ हेँ तऽ अहाँ लगातार प्रोडक्शन शुरू करबै ने, अहाँ कोनो चीजके अहाँ बेचऽ जाइ छी। नमस्कार, प्रणाम, हम छी रवि कौशल, उपस्थित छी अहाँ सबके बीच। अहाँ देख रहल छी तऽ मिथिला सिटी न्यूज देख रहल छी। अखन हमसब मधुबनी के परिहारपुर गांव में छी और परिहारपुर में हमर सबके बीच एक मैथिली से जुड़ल एक अभिनेता छनि। कहीं न कहीं तमाम तरह के भाषा में, हिंदी भाषा में सेहो फिल्म कर चुकल है और हम इनका से जानकारी लेब, बात करब जे ई फिल्म में जुड़ल छथि, कोन कोन सिनेमा में काज केने छथि। हमरा लगैया मैथिली के तमाम सिनेमा जतेक अबैया, चाहे एहि बीच में बबीतिया होय, विद्यापति होय, मैथिली फिल्म मिलन होय या ओहिसँ पहिले डमरू उस्ताद होय, एहि सबमे अभिनय के अपन लोहा मना चुकल छथि और कहीं न कहीं हमरा सबके दर्शक वर्ग के लेल मनोरंजन करैत रहै छनि। आ सूर्य नारायण सर हमरा बगल में छथि, विशेष समय व्यतीत करैत नहि हुनका से जानकारी लेब और फिल्मी सफर के लेल हिनका से परिचय लेब। सबसे पहिले सर स्वागत है मिथिला सिटी न्यूज में। धन्यवाद रवि कौशल जी, आ मिथिला सिटी देखे वाला सब दर्शक के बहुत बहुत नमस्कार। परिहारपुर गांव के निवासी रहलहुँ, बचपनेसँ नाटक सबमे रुचि रहल। 8वां 9वां कक्षासँ गामके गमैया नाटक स्कूल कॉलेज वगैरह सैकड़ों मंच करैत पटना तक सैकड़ों मंच केलहुँ 1985 तक। तकर बाद जे छै से ओहि समयमे 80 से 90के दशकके बीचमे से बेरोजगारी पराकाष्ठा पर रहै देशमे आ सामने अभिनयके तऽ बेसी विकल्प नहि रहै, तऽ ओहिपर सोचबो नहि केलियै आ पहिले रोजी रोटीके लेल से निकलि गेलियै निकलि गेलियै। तकर बाद पटना यूनिवर्सिटीमे साइकोलॉजीके एम ए के परीक्षा दऽ नहि सकलियै, निकलि गेलियै आ निकलि कऽ से विभिन्न जगह, देशके विभिन्न जगह घुमैत फिरैत कतहु देखलियै जे जॉबमे हमरा नहि हैत जॉब कयल। कोनो 2-4 दिन, कोनो महीना दिन, कोनो 10 दिन कऽ कऽ बहुतो रास जॉबके छोड़ैत लास्टली 1990मे दिल्लीमे एकटा सिक्योरिटी डिटेक्टिव एजेंसी खोलि कऽ आ ओतऽ बिजनेस करऽ लगलियै। तऽ 85मे अभिनय छोड़लियै आ 2005मे आबि कऽ हमर एकटा बनारसके दोस्त रहथि, नाटके सब पी एच डी केने काज करैत रहथि। तऽ ओहि समयमे सी डी फिल्मके जोर रहै। अच्छा, हाँ, सी डी के। तऽ ओ जबरदस्ती जे छै हमरा आग्रह कऽ कऽ, हमरा इंटरेस्ट खतम भऽ गेल रहै। हम कहलियै आब बहुत दिन भऽ गेलै अपने छोड़ला, तऽ आब हम अपन बिजनेसमे आबि गेल रही, हमर दिशा बदलि गेल रहए। तऽ ओ बड्ड जोर देलथि, नहि एहिमे एकटा छोट छिन भूमिका निभाउ। तऽ एकटा रहै फिल्म हम नहि जायब पियाके गाम, सी डी फिल्म रहै, ओहिमे एकटा फनी कैरेक्टर रहै। ई अहाँके पहिल फिल्म छलै? पहिल छलै। तऽ ओ ओहिमे एकटा फनी कैरेक्टर रहै, बृजवंशी काकाके मैथिलीएमे रहै। ओ किछु चलऽमे नेङ्गराइ, ओकरा हाइड्रोसिल बड़कीटा रहै, प्रॉब्लम रहै, बाल बच्चा रहै, धियापुता, 70 सालक उम्रके कैरेक्टर रहै। तऽ ओ हम केलियै। केलाके बाद जे छै ने से तकर बाद बहुत रास हमरा से तुरते फेर सिन्दूरदान बनलै। अच्छा। अनूप कुमारके बहुत बढ़िआँ फिल्म रहै, तऽ सिन्दूरदानमे सेहो वएह 70-80 सालक कैरेक्टर भेटल। आ हम अपन बिजनेस करैत रहलियै, लेकिन तुरते फेर अहाँके सौभाग्य मिथिला चैनल पर से सीरियल सब आबऽ लगलै, ताहिमे दियर भाउज रहै। अच्छा। 120 एपिसोड करीब, तऽ ओहिमे चल रे बटोहिया भेलै। तकर बाद इम्हर सिनेमा सब बनऽ लगलै, घोघमे चाँद, खुरलुच्ची, हमर सौतीन, छोड़ागति छोड़ी भगवती, ई फिल्म सब बनऽ लगलै आ सब खोजऽ लगलथि। तऽ हम तऽ स्टार्टे केने रहियै। ओहि समय मे अपने के विवाह भऽ चुकल छलै? विवाह 88 मे भऽ चुकल छलै, हँ, धियापुता सब। तऽ ई यात्रा शुरू भेलै, चलैत रहलै। तकर बाद तऽ फेर पाहुन चललै, ओहिमे तऽ स्क्रिप्टो हमही लिखने रहियै, ओहो 52 एपिसोड चललै। एकटा पूर्व जी पूर्वैया रहै, तहूमे एकटा धत्तेरीके एकटा रहै, एकटा फेर डी डी बिहारे पर सिन्धाके गजबे दुनिया रहै। तकर बाद आओर सब ठीक छै। अच्छा। एकटा अनूप जीके रहनि 8-10 एपिसोडके। इएह सब काज करैत रहलियै, अपन बिजनेस करैत ई काज सब चलैत रहलै। हमर मुख्य उद्देश्य रवि जी जे हम अभिनयके खैर कीड़ा अछि, अभिनय करै छी, अपना भरि प्रयास करै छी अभिनय करऽके। हमर अन्तरिम एकटा अन्तरके इच्छा अछि जे मैथिली फिल्म उद्योग स्थापित होइ। जी जी। ई स्थापित भऽ जेतै तऽ एतऽ मिथिलाके लाखो लोकके रोजगार भेटतै। बिल्कुल बिल्कुल। आ मिथिलाके तऽ घर घरमे कलाकार छैहे, संगीत, अभिनय, संगीत, चित्रकला, ई सब चीज तऽ जेना मिथिलाके कण कणमे कलाकारी होइ। एतऽ सब जे छै ने घर घरमे सब कलाकार छै। एतऽ घर घरमे अहाँके लेखक भेट जायत, घर घरमे अहाँके एक अभिनेता भेट जायत, गायक तऽ कमी नहि छै। मगर अहाँ अपना मिथिलामे एक पर एक जे सुरवला गायक सब हमसब देखै छी जे छै। सर, मैथिली फिल्म बनै छै लेकिन दर्शक तक पहुँच नहि पबै छै। अखन बहुत रास फिल्मके जे एकटा उछाल तरफके देखलियै, बहुत रास फिल्म एलै, चाहे विद्यापति अहीँके विद्यापति अइ, मिलन एलैए, ओहिके बाद पहिले डमरू उस्ताद रिलीजके लेल अखनो ई सब तऽ एहन छै, एहन कोनो बात नहि छै। दर्शक तक पहुँचाबऽ पड़ै छै। अहाँके जतऽ मैदान सपाट छै, मैथिलीमे सिनेमा सब नहि बनै छलैया, आब सिनेमा सब बनऽ लगलैया, तऽ खाली बनेलासँ नहि होइ छै। अहाँ कोनो उत्पाद कऽ लै छी, अहाँ कोनो प्रोडक्शन कऽ लै छी, लेकिन ओकरा उचित मार्केटिंग नहि करबै, बाजारमे अहाँ ओकरा जे छै से एक एक उपभोक्ता लगमे ओकरा पहुँचेबै नहि, तऽ अपने घर पर रसगुल्ला गुड़के मुँहमे नहि अबै नहि अबै। तऽ एकरा यत्न करऽ पड़ै छै। तऽ एक तऽ मैथिली फिल्मके एकाधटा खास कारण छै जे कहै छै ने जे कान छल तऽ सोन नहि, सोन भेल तऽ कान नहि। जाहि दिनमे मिथिला क्षेत्रमे थिएटर सब चलैत रहै, हॉलमे जाकऽ लोक सिनेमा देखै, ताहि दिनमे तऽ सिनेमा बनबै नहि लोक मैथिलीमे। आ कहाँसँ बनेतै? मिथिलाके लोकके बेरोजगारी एते पैघ भयङ्कर समस्या रहलै जे पहिले पेट भरनाइ आवश्यक छै कि बादमे सिनेमा बनेतै, पाइ हेतै, ई सब तऽ बड पैघ। पहिल बात तऽ मैथिली मिथिलामे रोजगार नहि छै रोजगार सर। छै तऽ सब तऽ एतऽसँ पलायन कऽ जाइ। पलायन कऽ जेतै। आ पलायन कऽ कऽ पहिले अपना पैर पर ठाढ़ होके कोशिश करतै, अपन अन्य महत्वाकांक्षा जे छै ताहि पर ध्यान देतै, तऽ ओ समस्या छलै। आ एहि बीचमे की भेलै, दुर्भाग्यसँ से भोजपुरी क्षेत्र ठाढ़ भेलै आ ठाढ़ भेलै, आ ओ अश्लीलता ओकरामे श्रृंगारके नाम पर जे परोसल गेलै, जे सब जनै छियै, तऽ ओ एहिठामक हॉल सबमे आबऽ लगलै। तऽ हॉल सबमे आबऽ लगलै तऽ परिवार समेत जायवला दर्शक जे छै से छोड़ि देलकै हॉल गेनाइ। तकर बाद जे रहि गेलै ओ असगर असगर लड़का सब अपन ओ सीटी बजबै वला सब, हँ, ओकर हॉल हुअ लगलै। एकटा कारण से छै आ दोसर कारण थिएटरोके बैसऽके पाछू दोसरो कारण छै। दोसर कारण ई जे आइ काल्हि जे इंटरनेटके दुनिया आबि गेलै, लोक घर बैसल जेबीमे हाथमे मोबाइलमे यूट्यूब पर देख लै छै। तऽ यूट्यूब पर देख लै छै तऽ एकटा तऽ ओहो सरलता भऽ गेलै, जे चक्करमे लोक थिएटरके संख्या कनि कम भऽ गेलै। कम भऽ तकर बाद पहिले टीवी चैनल सब ओते नहि रहै, आब तऽ टीवीओ चैनल सब दुनिया भरिके ततेक खुजि गेलैए जाहिपर खाली सिनेमे सब देखबैत रहै छै। तऽ ओहो चक्करमे लोकसब थिएटर गेनाइ कम कऽ देलकै। विद्यापतियो बहुत पैघ बजटके सिनेमा छै आ ई तऽ सिग्नेचर सिनेमा छै। देखियौ, हमरा तऽ अभिनेताके तौर पर लोक जनैया रवि जी, लेकिन प्रोडक्शन हाउस सबके लोक सब जे छै किछु जेना लव यू दुल्हिन बड़ा नीक हिट फिल्म भेल रहै, तऽ ओहूके दूटा ओ डमरू उस्ताद ओही डमरू प्रोडक्शनके छै। तऽ ओहू सबमे जे छै हमर काज दोसर छै। हमर एक्चुअलीमे हम एहि बात लऽ कऽ बेसी एक्टिव रहै छियै आ बेसी इंटरेस्टेड रहै छियै जे हमरा अभिनय करैके अवसर भेटए चाहे नहि भेटए, सिनेमा बने, नीक बने। सिनेमा बने, निर्देशक सबके लगातार काज भेटनि आ अभिनेता सबके काज भेटै, स्थापित होइ, तऽ से काज जेना अहाँके ई विद्यापतिके जानकी फिल्म्स, जानकी फिल्म्सके विद्या अहाँके बबितियो बनबऽमे हमरा सङ्गे जतेक सहयोग भेल रहै से केने रहियनि आ एखन विद्यापतियोमे जे सम्भव भेल से छियनि, ओकर एकटा हिस्सा छियै। आ 26 तारीखके से मैथिली महिला संघ द्वारा आयोजित छै जे ओकरा स्क्रीनिंग कयल जेतै, पहिल प्रीमियर शो। आ ओहो संजोगसँ विद्यापति सिनेमाके विद्यापति भवनमे जे विद्यापति मार्ग पर छै पटनामे, ओहिमे ई एक बड़का संजोग छै सर। हँ, संजोग छै। आ विद्यापति एकटा तऽ सिग्नेचर सिनेमा, ई तऽ एकटा इतिहास पुरुष छथिन, मिथिलाके लेल एकटा आइकॉन छथिन। जेना बंगाली सबके रविन्द्रनाथ टैगोर, आब हुनका आगू रहि कऽ बंगाली सब अपन सब साहित्यिक सांस्कृतिक चीजके आगू परोसै छनि। हँ, तहिना हमरा सबके मिथिलामे विद्यापति छथि बहुत रासमे, ओ बंगालोमे बहुत रास छै, लेकिन रविन्द्रनाथ टैगोरके आगाँ रखै छथि। तहिना मिथिलोमे बहुत विभूतिके तऽ अन्त छैहे नहि। मिथिला क्षेत्र तऽ अहाँके ओनाही मिथिलामे सर अहाँके हर 5 कोस पर एकटा पुण्य प्रताप ई अहाँके व्यक्तित्व भेट जायत, जकर कहीं ने कहीं जे छै हम अहाँ जानै छी और आदमी जाने नहि जाने, हर 5 कोस पर अहाँके एकटा प्रतापी गुणी, हुनका बारेमे एहन एहन इतिहास अहाँके, भले ही अखन बीचमे एकटा लक्ष्मीनाथ गोसाई पर एकटा फिल्म बनल रहे जेकि सुमित सुमन एकर डायरेक्शन केने रहे। ओ सुमित जी ओकरा एखन कम्प्लीट नहि केलथि हँ, हमरा ख्यालसँ आधा काज केलथि हँ, आधा बाकी छनि। आ ओ जे छै से लक्ष्मीनाथ गोसाई एकटा बहुत पैघ चेहरा छथि आ ओहिपर ओ काज कऽ रहल छथि, एकटा इम्पोर्टेंट काजो कऽ रहल छथि। आ विश्व पटल पर एहन एहन महापुरुष सबके आनल जाय जकर जे छै से गुणी एहन लोक रहथि जे समस्त मिथिलामे हुनकर एकटा विशेष पहचान छनि। तऽ ओ सब तऽ नीक बात छै। अहाँके एहि बीचमे मैथिली फिल्म सबमे बहुत रास अहाँके नितिन चंद्रा आ मिथिला मखान हुनकर नेशनल अवार्डेड, आ तुरत्ते ओ एहिके बाद जे छै, हालाँकि हुनकर क्राउड फंडिंग छलनि, लेकिन ओ जैक्सन हॉल, हँ, हुनको चर्चा मे भेलनि। केना नहि, सिनेमा तऽ मैथिलीमे तऽ दू दूटा सिनेमाके तऽ अहाँके अवार्ड भेट गेल, एहू बीचमे एकटा समानांतर के भेटलैए, समानांतर के नीरज कुमार मिश्रा जी के फिल्म छै। हँ, तऽ अहाँके बबितिया जे एखन ओकरा राखल गेल छै, और बबितियामे तऽ जबरदस्त वुमेन पावरमेंट देखायल गेलैए। ओकर जे छै नारी सशक्तिकरण पर ओ तते सरल सहज ढङ्गसँ देखायल गेलैए जे ओ गाँव गाँवमे ओ इसकुल इसकुलमे देखबैवला चीज छै। ओ सिनेमाके तऽ लोक आगू बजा बजा कऽ जतऽ ततऽ ओकरा देखबाबै, ओ पूरा गाँव समाजके धी बेटी सब बहुत मोटिवेटेड हेतै आ बहुत सार्थक छै सिनेमा। तहिना विद्यापतिके विषयमे से लोकसब जखन कखनो चर्चा करै छै तऽ कनेक्टेड भऽ गेल उगना महादेव, आ बस ओ लीला ओ धार्मिक आ ओ ओतबे पर भऽ कऽ अटकि जाइ छलैए, जखन कि विद्यापतिके सम्पूर्ण चरित्र बड्ड विशाल छै, बड्ड विशाल छै। हँ। विद्यापतिके युवावस्थासँ लऽ कऽ अन्तिम अवस्था तक के एहिमे चित्रण कयल गेलैए आ बहुत नीक सिनेमा छै। लिंग्विस्टिक छथि एकर राइटर डायरेक्टर श्याम भास्कर जी, आ ओकरा हिन्दियोमे भेलै, आओरो भाषामे भऽ सकै छै एकरा। आ एकरा जे छै से बहुत पैघ योजना छै। 26 तारीखके स्क्रीनिंग कऽ कऽ पटनामे आ अहाँके माध्यमसँ हम कहऽ चाहबनि पटनाके आसपासके जतेक दर्शक होथि ओतऽ आबथि आ तकर बाद 7 जूनसँ ई अपन से प्रदर्शनके यात्रा शुरू करतै। तकर बाद तऽ बहुत रास प्लेटफॉर्म छै सबठाम। जी जी जी। जहाँ तक एखन बात केलहुँ, हमरा बगलमे शुभ नारायण सर छनि और विद्यापति के विशेष चर्चा करैत, हालांकि हिनकर फिल्म विद्यापति रिलीज हुआ जा रहल है और कहीं ना कहीं मैथिली में सिग्नेचर फिल्म कहल जाइ छै विद्यापति के और विद्यापति व्यक्तित्व महान छनि। मधुबनी जखन हमरा सबके मैथिली के बात अबैया, जब साहित्य के बात अबैया, तऽ विद्यापति के सबसे पहिल नाम हमरा सबके मन में अबैया। आइ वएह बात केलहुँ हँ, विशेष चर्चा केलहुँ हँ और चलू बहुत बहुत धन्यवाद सर, अहाँ अपन कीमती समय देलहुँ हँ हमरा से बात करबाक लेल। जाहि जाहि दर्शक सबके की कहब, मैथिली के श्रोतागण से की कहबै जे अहाँके विद्यापति आबि रहलै, डमरू उस्ताद ओहिके बाद लाइन में यऽ, कहीं ने कहीं जे श्रोता अहाँ से जुड़ल छै, जे अहाँके देखै छथि अभिनय करैत, तऽ कहीं ने कहीं हुनका लेल की कहबै, एक छोट संदेश देल जाउ। देखियौ, जाहि भाषामे सिनेमा स्थापित छै, जाहि भाषाके सिनेमा स्थापित छै, ओहि भाषाई क्षेत्रके सर्वांगीण विकास भऽ रहल छै। सिनेमा एकटा एहन माध्यम छै जाहि माध्यमसँ वैश्विक पटल पर लोक अपन बात राखि सकैए। सिनेमा, मैथिली सिनेमा स्थापित हैत तऽ अहाँके मिथिलामे लाखो लोकके रोजगार भेटत। मैथिली भाषाके जे छै से एकटा विस्तार, विकास, संरक्षण, संवर्धन हैत। मिथिला क्षेत्रके विकास हैत। लोक सिनेमाके माध्यमसँ विभिन्न बात कहि दै छै आ ओ बात जे छै से नेता सबके कानमे जाइ छै, शासकके कानमे जाइ छै, दुनिआके नजरिमे जाइ छै आ ओहि क्षेत्रके ओकर एकॉर्डिंगली से विकास होइ छै। ताहि दुआरे जँ आ जाहि क्षेत्रमे सिनेमा, जाहि भाषामे सिनेमाके विकास नहि छै, ओहि ओ क्षेत्र एखनो पिछड़ल अइ। हम मिथिलाके लोक पिछड़ल एहि दुआरे छी जे हमर सिनेमा स्थापित नहि अइ। हम एतबे कहब, अपन जे मातृभाषाके जे सिनेमा अछि ताहि सिनेमाके देखू, एकरा बढ़ावा दियौ, जाहि क्षेत्रसँ हुए, जेना उपाय हुए, एकरा सपोर्ट करियौ। मैथिली सिनेमा उद्योग स्थापित हैत तऽ मिथिलाके सर्वांगीण विकास हैत। अहाँसभ मैथिली सिनेमा देखू, देखऽके लेल लोकके प्रोत्साहित करियौ, अपन विचारो राखू जे एना नहि एना हेबाक चाही। हँ, एखन तक मिथिलाके क्षेत्र एहि बातसँ बचल अइ जे मैथिली सिनेमामे एखन तक अश्लीलता नहि एलैए आ जे नकारात्मक चीज छै से तऽ बड़ा जल्दीसँ विस्तार होइ छै, लेकिन सकारात्मक चीज धीरे धीरे होइ छै। मैथिली सिनेमा धीरे धीरे विकास कऽ रहल अइ, सिनेमा सब बनि रहल अइ। हालोमे लव यू दुल्हिन खूब चलल रहए, एखन मिलन खूब चलि रहल अइ, एखन विद्यापति अबैवला अछि, फेर अहाँके से आओर बहुत रास प्रोड्यूसर सबके जनै छियनि जे बहुत रास सिनेमा बना रहल छथि। अहाँ सब सिनेमा देखू, हॉलमे लगे हॉलमे जाकऽ देखू, ओ टी टी पर छै तऽ ओ टी टी पर देखू, यूट्यूब पर छै यूट्यूब पर देखू। प्रोड्यूसरके कमाइ शुरू भेलै, एकर मतलब लाखो लोकके रोजगारो हेतै, मिथिलाके सर्वांगीण विकास हेतै। बहुत बहुत धन्यवाद सर अहाँके। धन्यवाद, अहूँके बहुत बहुत धन्यवाद रवि कौशल जी, जे अहाँ हमरा अपन चैनलमे अवसर देलहुँ। धन्यवाद। धन्यवाद।